नगरपालिका घर तोड़ि देला बाद पीड़ित बनल सिरहा के मिर्चिया बाजार के स्थानीयवासी सब प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल संग न्याय के लेल अपील केलक अछि। करीब 2 महीना से निरंतर आंदोलन में रहल मिर्चिया बाजार के स्थानीयवासी मंगल दिन सिंहदरबार में प्रधानमंत्री दाहाल के भेंट क न्याय इंसाफ के लेल अपील केलक अछि। ओ सब गांव ब्लॉक क्षेत्र में पड़ेवाला बाजार के घर सब नगरपालिका तोड़फोड़ केने कहैत अपना सबके क्षतिपूर्ति दिया क गलत काज करवाला सबके कार्यवाही के मांग करैत निवेदन बुझौने छै। पीड़ित सब अपना सबके तत्काल लाल पुर्जा उपलब्ध कराबऽ सेहो मांग केने छै। पुस्तो सब बसोबास क के आयल हक भोग तथा स्वामित्व संग संबंधित प्रमाण सब भेल घर गैरकानूनी तरीका से तोड़ क बेघर बना क अत्याचार कयल गेल समेत ओ सब उपराग केलक अछि। निवेदन बुझैत प्रधानमंत्री दाहाल स्थानीयवासी के कोनो समस्या होबय नहि देबाक आश्वासन देने छलथि। ओ मातहत के निकाय संग बुझि क समस्या के समाधान निकालबाक सेहो पीड़ित संग आश्वासन देने छलथि। नगरपालिका संघीय सरकार राजपत्र में निकालने सूचना के व्यवस्था क क घर तोड़फोड़ कयने ओ सब उपराग प्रधानमंत्री समक्ष राखने छल। 2075 साल पुस 23 गते भूमि सुधार मंत्रालय गांव ब्लॉक के जमीन नाप जांच के लेल सूचना निकालने छल, मुदा नगरपालिका संघीय सरकार के निर्णय नहीं मान क कुतर्क करैत आबि रहल समेत ओ सब प्रधानमंत्री समक्ष उपराग कयने छल। पीड़ित सब मंगल दिन उप प्रधान तथा गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ के सेहो निवेदन बुझौने छल। तहिना जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी के राव संग सेहो न्याय के लेल अपील केलक अछि। एहिसँ पहिने सोम दिन ओ सब राप्रपा के अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन संग सेहो भेंट कयने छल। लाल पुर्जा पाओल जेबा कहैत आंदोलन में रहल सिरहा के मिर्चिया बाजार के स्थानीयवासी झाड़ू जुलूस निकालने छै। बीतल माघ आ फागुन में घर तोड़फोड़ भेला से पीड़ित बनल मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 5 के स्थानीयवासी मंगल दिन थरिया पीटैत झाड़ू जुलूस निकालने छै। प्रदर्शनकारी झाड़ू सहित नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत नगरपालिका कार्यालय आगा पहुँच क धरना देने छल। मिर्चिया बाजार में रहल गांव ब्लॉक के किता नंबर 256 आ 60 के जमीन में 4-5 पुस्ता से बसोबास करैत आयल सब अपना सबके मेयर श्रवण कुमार यादव बेघर बनौने आरोप लगबैत आयल छै। ओ सब तत्काल लाल पुर्जा वितरण कर आ क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ समेत मांग केने छै। 4 वर्ष पहिने बाजार क्षेत्र के नाप जांच नापी कार्यालय सब भेलो पर नगरपालिका लाल पुर्जा वितरण में रोक लगला बाद स्थानीय आक्रोशित बनल छै। मेयर यादव जन विरोधी काज कयने ओकर सबके आरोप रहल छै। ओ सब लाल पुर्जा नहि पाबऽ धरि आंदोलन जारी रखबाक चेतावनी समेत देने छै। नाप जांच प्रक्रिया पूरा भऽ कऽ लाल पुर्जा वितरण के तैयारी कऽ रहले समय मिर्चिया नगरपालिका बाजार क्षेत्र के करीब 3 दर्जन घर तोड़ि देने छल। सरकारी जमीन रहला के कारण घर तोड़ल गेल मेयर यादव बतबैत आबि रहल छै। एम्हर पीड़ित स्थानीयवासी गांव ब्लॉक भीतर पड़यवाला घर सब तोड़ल गेल दावी करैत आबि रहल छै। नाप जांच कऽ कऽ लाल पुर्जा वितरण करबाक काज नापी के रहल कहैत नगरपालिका नापी के काम में हस्तक्षेप कयने सेहो ओकर सबके आरोप रहल छै।